राजीव जी, हमर सबके आइ के प्रोग्राम तैयार छी और हमसब लाइव छी, तऽ अपने स्टार्ट कयल जाउ। सब गोटा के जय मिथिला। आजुक एहि फेसबुक लाइव के कार्यक्रम में स्वागत अछि, जे ई अथक प्रयास दृश्यम मीडिया प्रोडक्शन हाउस जे छथि, जिनकर डायरेक्टर श्री राहुल झा छथि, बहुत सुंदर एकटा कार्यक्रम लऽ के एलथि अपने सबके लेल। एहि कार्यक्रम के नाम देल गेल छै गपशप। तऽ आउ एहि गपशप में सब गोटा मिलजुल के बातचीत करी। एहिमे आजुक जे हमर दूटा पाहुन छथि, अतिथि छथि, पहिल तऽ श्रीमान सुनीत ठाकुर जी छथि, जे एकटा सफल व्यवसायी छथि दिल्ली एनसीआर में रहि के, आ दोसर हिनका एकटा ग्रुप चलै छै हम सब मैथिल, जे जनैत हेबै काफी चर्चित छै और मिथिला मैथिली के लेल स्थापित ओ समूह छै, जाहिमे 4 लाख से ऊपर समूह में सदस्य भऽ गेल छी सबगोटे। ओ एकटा यूनिक प्लेटफॉर्म देलखिन। संगहि ओहिके बाद हुनका विभिन्न सोशल वर्क, जे एकटा सामाजिक कार्य छै, तैयो में ई अपन सहभागिता देलथि। ओ हमरा संगे जुड़ि रहलथि, हुनका से हम बातचीत करब, हुनका बारे में जानब। और आइ दोसर एकटा चेहरा हमरा संगे उपस्थित हुआ जा रहल छथि, श्री विकास झा भीजे, जिनका सबगोटा लगभग जानते हेबनि। आइ मिथिला को एकटा स्टार कलाकार, स्थापित कलाकार, गायक, संगहि एक्टर सेहो छथि। ई दुनू गोटे आइ हमरा से जुड़ता और हम अहाँके अपन उद्घोषक राजीव झा आबि चुकल छी, हिनका दुनू गोटे से गप करक। आजुक जे हमर सबके विषय अछि, ई विषय अछि एहि लॉकडाउन में सोशल मीडिया के संग मनोरंजन के सहभागिता, जे एकर दुनू के एकटा सोशल मीडिया प्लेटफॉर्म आ एकटा मनोरंजन, जे कलाकार सब में सकारात्मक और एकर नकारात्मक दुनू दृष्टि पर हमसब चर्चा करब। तऽ आउ ई दुनू मेहमान के जोड़ै छियनि, अपने सब बीच लाबै छी। अपने छी श्री सुनीत ठाकुर जी आ श्री विकास झा जी, दुनू गोटे के स्वागत अछि। जी प्रणाम। जी सुनीत जी, स्वागत करै छी अपने के। स्वागत, नमस्कार, नमस्कार। स्वागत, जय मिथिला दुनू गोटे के। जय मिथिला, जय मैथिली। राजीव जी अहूँ के बहुत बहुत धन्यवाद और संगे दृश्य मीडिया के बहुत बहुत धन्यवाद जे हमरा सबके एतऽ एबाक मौका देलहुँ हैं और बहुत रास लोग जुड़ रहल छथि हमरा सबसँ, हुनका सबसँ गपशप करबाक मौका भेटला, बहुत बहुत धन्यवाद। सबसँ पहिले केहन छी अहाँ सब? सबगोटे ठीक छी? सब परिवार आसपास अपन जे समाज अछि? बिल्कुल ठीक छी। लॉकडाउन में जेना एखन सबगोटे जीवन व्यतीत कर रहल छी तेना हमहूँ सब व्यतीत कर रहल छी, ठीक छी। आउ तऽ आजुक अपना सबके विषय छै, सबगोटे के दुनू तीनू गोटे के बुझल अछि, तैयो एक बेर राखि दै छी जे सोशल मीडिया के सहभागिता संगे मनोरंजन के सहभागिता की भेलै लॉकडाउन में, एहि दुनू विषय पर चर्चा करब। तऽ आउ मैथिल संस्कार से सबगोटे जुड़ल छी, ताहि दुआरे सबसे पहिले वरिष्ठता के क्रम में श्री सुनीत ठाकुर जी के पहिले हम लै छियनि लाइन पर आ हुनका से बातचीत जानऽ चाहै छी। सबसे पहिले सुनीत जी, अहाँके एकटा छोट सन परिचय जे अपना मुँह से कहितियै, मूल निवास अहाँके कतऽ अछि और एखन वर्तमान में कतऽ रहि कऽ अहाँ व्यवसाय करैत छी? हमर गाम भेल जजुआर, जिला तऽ मुजफ्फरपुर, गाम के में हम रोहिणी क्षेत्र में रहै छी और व्यवसाय हम करै छी भिजी गाँव प्ले हमर ऑफिस है, ट्रैवल से रिलेटेड काज करै छी हम और करीबन 30 साल भऽ गेल हमरा दिल्ली एला और मिथिला मैथिली से सेहो हम बहुत बाद में जुड़लहुँ हन, हालांकि 6-7 साल पहिने जुड़लहुँ हन, लेकिन अहाँ सबसँ जुड़ल छी, अहाँ सबसँ गपशप होइत रहैया तऽ बहुत नीक लागैया हमरा। राजीव जी, हाँ, कहू। किछु दिन पहिले ओहि समूह पर जे अपन सबके एकटा बड़का समूह छै हम सब मैथिल छी कऽ कऽ, जाहिमे लगभग मिथिला के हमरा हम जतऽ तक देखै छी सबसँ बेसी लोक अधिक गोटे ओहिमे जुड़ल छी और ओकर बहुत सारा सकारात्मक हमरा सबके बहुत फायदा भेल। एकटा पोस्ट केने छलियै अपने 4 दिन पहिले, 4-5 दिन पहिले, 4 लाख से बेसी सदस्य भऽ गेलहुँ, कते बड़का खुशी छै। हालांकि ओ तऽ हमरो छी ओ संस्था, लेकिन एकटा जे गाछ लगेने रहै छै ओकर किछु माया अलग होइ छै। कतेक नीक लागि रहल है, केहन लागि रहल है 4 लाख पुरला के बाद? बहुत बहुत नीक लागि रहल है। तऽ एकटा चीज हम एकटा छोट चीज हम बनि चुकल छै जो जे ई बात छै 3 या 4 जनवरी के पछिला साल 2019 में से 4 लाख ओहिमे पुरि गेल रहै। लेकिन 18 जनवरी के फेसबुक में किछु नया रूल एलै, ओहि रूल के हिसाब से ओ की केलकै तऽ हरेक ग्रुप से जे निष्क्रिय जे सदस्य सब छलथि हन, जे ओते एक्टिव नहि छलथि हन, ओकरा निकालि देलकै। तऽ हमरो ग्रुप से करीब 60-65 हजार मेंबर के ओ फेसबुक निकालि देलकै। तऽ हम ओ 3 40-45 पर आबि गेलहुँ। ओकर बाद फेर धीरे धीरे फेसबुक के रूल बहुत टफ भऽ गेलैया। आब पहिने जेना रहै जे अहाँ कोनो मित्र के जोड़ियौ तऽ ओ सीधा ग्रुप से जुड़ि जाइ छलै, आब ओ चीज नहि रहि गेलैया। जब तक ओ मित्र नहि चाहता जे हम ओहि ग्रुप में सम्मिलित होइ, तब तक ओ सम्मिलित नहि भऽ सकै छै। तऽ बहुत टफ भऽ गेलैया। तऽ ई बुझियौ एक तरीका से ई दोबारा 4 लाख तक पहुंचय में हमरा एक साल के, एक सवा साल के सफर लागल है, जबकि 3 लाख से 4 लाख होवे में हमरा मुश्किल से एक साल लागल रहे। तऽ बहुत बहुत नीक लगैया। 4 लाख के संख्या कम नहि होइ छै, बहुत बहुत होइ छै। और हम प्रायः मैथिले छै, ताहिमे जे 1-आध% इम्हर उम्हर के हेता, तऽ हम जहिना जोड़ै छी तहिना निकालहो के काज करै छी। जे हमरा बुझाइया जे ई मैथिल नहि छथि, गलती से जुड़ि गेलै तहन तऽ हुनका हम जे छै से ससम्मान हुनका कहै छियनि जे अपने ग्रुप से बाहर चलि जाउ। तऽ हमरा प्रयास इएह रहैया जे मात्र मैथिले एहिमे रहै और मैथिल के अलावा हम एहिमे नहि चाहै छी जे और केओ। निश्चित। बहुत बहुत खुशी है बात। एकर नामे छै हम सब मिथिलावासी, एहिमे दोसर के तऽ कोनो ऑप्शने नहि छै। नहि, हम सब, हँ, हम सब मैथिल छी बस। बस, तऽ ताहि दुआरे दोसर के औचित्य नहि छै। ओना एकटा हमरा लग सर्वे अछि, एकटा हमरा लग सर्वे अछि जाहिमे अपना सब टोटल मैथिल लगभग मात्र 35 लाखे एक्टिव, मतलब जे छै से फेसबुक यूजरे छी, 35 लाख। अच्छा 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 निरंतर, हँ, निरंतर एक्टिव रहै छी। तऽ हमरा बहुत खुशी होय जे 35 लाख के अगर 4 हजार, 4 लाख अहाँ लग अछि, तऽ मोटा मोटी कहल जाउ तऽ 10% से बेसी भऽ गेलहुँ, 15% के लमसम भऽ गेलहुँ। हमर मैथमेटिक्स ओतेक नहि, ओतेक हम कैलकुलेशन, एकटा लमसम पकड़ि कऽ चलै छी। ई बहुत बड़का बात छै। एहिके लेल अहाँके बधाई। ई अहाँके मेहनत के फल छै। धन्यवाद, धन्यवाद। रोज जुड़ि रहल छै ताहिमे और लोक सब रोज जुड़ि रहल छै ताहिमे। अखने 4 लाख अखने पूरल है, लेकिन अखन 4,03,000। सुमित जी, कहीं नेटवर्क डिस्टर्ब छै। हाँ, कतौ एक एक रति बफरिंग। हम अपन टेक्निकल सपोर्ट टीम से आग्रह करबनि, एहि पर एक रति ध्यान देथिन। नहीं नहीं, वो कहीं सुमित जी के तो नेटवर्क इशू। आवाज, हाँ, नेटवर्क। आओ विकास जी। जी जी अहाँके हम मंच पर रिप्रेजेंट करै छी। आइ एना बैसल छी, केहन लागि रहल अछि? नीक लागि रहल है भाई। एकटा परिचय अपन। ओना तऽ आप कोनो परिचय के मोहताज नहि छी, लेकिन जरूरी छै, अपना सबके जे कार्यक्रम छै ओकर एकटा अलग फॉर्मेलिटी छै। एकटा अहाँ छोट सन परिचय अपन बेसिक गाँवसँ, ओहिके बाद फेर हम आगू सवाल। हमर नाम विकास झा और हम मैथिली संगीत क्षेत्र से जुड़ल छी और पिछला लगभग 14-15 साल से मैथिली गीत गबै छी। एहि बीच में अभिनय के काज सेहो भेटऽ लगलै, तऽ अभिनेता सेहो आब बनि गेलहुँ हेँ। हमर गाँव मधुबनी जिला के अंतर्गत गांधीनगर सिमरी बिस्फी ब्लॉक में पड़ै छै, तऽ सिमरी के रहऽवला छी हम। हमर पिताजी के नाम स्वर्गीय श्री शिव नारायण झा छनि और बाकी तऽ अहाँके सबटा बुझले, सब चिन्हते छथि। हाँ, हमरा बुझल छै, लेकिन बहुत लोग जुड़ल छथि। 200 लगभग आदमी जुड़ल छै, हम देख रहल छी बगल में। ई शुरुआत अहाँके कहिया छलै? गीत संगीत के शुरुआत कहिया छलै? देखियौ, हमर शौक तऽ बचपने से छलै और हम स्टेज लगभग 6-7 साल के अवस्था से कऽ रहल छी। गाँव में नाटक वगैरह जे होइ छलै, ओहूमे हम सक्रिय रहै छलहुँ बचपने से। और व्यावसायिक रूपसँ 2000 मे हमर पहिल एल्बम आयल छल और तकरा बाद लगभग एल्बम एला के 2-3 साल तक हम कनि संघर्ष केलहुँ स्टेज पर एबाक लेल। तकर बाद छोट छोट स्टेज करऽ लगलहुँ। बस, मने 2000 से हम शुरू कऽ देने रही, 2000 ईस्वी से। एकटा प्रोफेशनल रूप से मानल जाय तऽ 2000 ईस्वी मानि सकै छी अहाँके एहि जीवन? प्रोफेशनल की, कैसेट बना लेने रहियै, कैसेट बनि गेल रहै और शुरू कऽ देने रहियै। हँ, सएह कहि सकै छियै। आइ के डेट में अहाँ एकटा स्थापित गायक छियै, ई तऽ सब बुझै छै और बहुत लोग आब इहो बुझि गेलै जे अहाँ एकटा एक्टर सेहो छियै। तऽ एक्टर के जे एक्टिंग के शुरुआत छै, जकर कैरियर मतलब फिल्म के माध्यम से, एल्बम के माध्यम से, एक्टिंग के शुरुआत कहिया भेल छल? एक्टिंग के तऽ शुरुआत बच्चे से भऽ गेल छलै, जखन हम 7 साल के रहियै। एल्बम या फिल्म? विकास जी, कहीं नेटवर्क विकास जी, हमरा सुनि पाबि रहल छी? तब तक सुनीत जी से परिचय बात कल जाए। हाँ, जेनाकि सुनीत जी अपना सबके विषय छै तऽ एकटा अहाँ व्यवसायी तऽ सफल छियै, दर्शक लेल जानकारी जरूरी छै जे लगभग सुनीत जी 1 दर्जन आदमी के अपन रोजगार में रोजगार देने छथिन और लगभग सब हमरा तक जहाँ तक वो टोटल मैथिल छथि। 1 दर्जन रोजगार ही देलखिन हँ। आइ अपन सबके विषय रोजगार नहि छै, विषय छै एकटा संस्कृति, कला संस्कृति के तरफ, यानी कि सांगीतिक दुनिया, आ एकटा छै सोशल साइड। तऽ सुनीत जी एहिसँ हम ई बात जानऽ चाहै छियै जे हमसब मैथिल ग्रुप जहन लॉकडाउन भेलै लगातार अहाँ नव आ पुरान कलाकार के गायक, गायिका, उद्घोषक, कवि सबके संकलन केलहुँ, बादमे हालांकि ओकरा अहाँ अपग्रेड केलियै, बच्चा सबके सेहो ओहिमे जोड़लियै, नीक बात छै। की बुझाइया जे ई लॉकडाउन किछु नव प्रतिभावान के मौका देतै अहाँके सोशल मीडिया के माध्यम से? निश्चित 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 देतै। और एहिमे हम कहऽ चाहब जे मात्र गायक गायिके नहि, एहिमे हम जेना छोट बच्चा सबके सेहो एहिमे सम्मिलित केलहुँ, जेना अहाँ कहलियै। एकर अलावा एकटा कवि सम्मेलन सेहो हम केलहुँ, काव्य गोष्ठी, अंतर्राष्ट्रीय काव्य गोष्ठी केलहुँ, जाहिमे लगभग 200 के करीब जे कवि हिस्सा लेलथि, अलग अलग देश से सेहो, नेपाल से, न्यूजीलैंड से, दुबई से, अलग अलग कंट्री से सेहो हिस्सा लेलथि ओहिमे कवि सब, ओहो रहे। अखन हम पिछला 10 दिन से एकटा नया कार्यक्रम सेहो शुरू केने छी, जाहिमे समाज में जे प्रतिष्ठित लोक सब छथि, जे ऊंच पद पर छथि, बड़का सिविल सर्विसेज में छथि जेना, या कोनो तरह के समाज सेवा में लागल छथि, या बड़का बड़का फैक्ट्री डालने छथि, तऽ ओ सब कोन तरह से ई लॉकडाउन के बाद जे बेरोजगारी हेतै या जाहि तरह से जे छै से इकोनॉमी डाउनवर्ड जेतै, तऽ कोन तरह से मिथिला के युवक सबके, मिथिला के जे छथि मैथिल सबके ओ हेल्प कऽ सकै छथिन नया रोजगार में, नया कोन रोजगार अखन चलतै नहि चलतै, एकर सबके किछु हुनकर सबके जे अनुभव छनि ओ अनुभव अपन अपन शेयर कऽ रहल छथिन, और प्लस ओ सहायता के लेल सेहो आगू आबि रहल छथि। ई एकटा बड़का चीज छै। तऽ एहिमे हमरा बड़ा प्रसन्नता अइ जे एहि सब तरह के कार्यक्रम आनि कऽ किछु जे समाज के जे छै से हम किछु फायदा पहुँचाबऽ के सेहो कोशिश कऽ रहल छी। आ रहलै ई नव गायक गायिका के बात, तऽ हम निश्चित रूप से कहि रहल छी जे लॉकडाउन के बाद अहाँके पता लागत जे 3-4 टा कम से कम एहन नया नव गायक गायिका छथि जे जिनका हम ताकि कऽ अनलियै आ ओ एस्टाब्लिश हेता, नीक जकाँ एस्टाब्लिश हेता या हेती, जे छै जे कि नहि छलथि हन मेन मैथिली वाला स्ट्रीम में, ओ हिंदी गबै छलथि हन या एना अहिना हम कतहु सुनलहुँ आ हुनका कहलियनि जे अहाँ आइ लाइव आउ, और ओ एलथि और एतेक नीक परफॉर्म केलथि जे ओ आब हुनका बहुत ठाम से ऑफर आबि रहल छनि गाबऽ के और अथी के, और ओ बहुत बढ़िया परफॉर्म कऽ रहल छै। तऽ ई कहि सकै छियै जे नया कलाकार सबके लेल सेहो ई एकटा बहुत एकटा पॉजिटिव वे में लिअ। सब चीज खराबे नहि छै ई लॉकडाउन के, किछु एहनो चीज छै जे एकटा नव जे छै से नया किरण लऽ कऽ एलैया, ओ नया नया लाइफ में नया जीवन लऽ कऽ एलै। निश्चित सराहनीय। और विकास जी, किछु हम हालांकि अपना सबके बुझल है जे कार्यक्रम रखने छलियै तऽ दर्शक के प्रतिक्रिया के सेहो एहिमे समावेश कयल जेतै, ताहिमे किछु कमेंट विकास जी के लेल एलनि हँ जे अहाँके के नहि जनै तऽ काफी सारा बड़ा एलै। एकटा मे नव कमेंट भेटल है जे विकास भाई टिकटॉक के स्टार सेहो भऽ गेला, केहन लागि रहल है सुनि के? हाँ, असल में की छलै, हर जगह हम सब सक्रिय छलहुँ, सोशल मीडिया फेसबुक पर, ट्विटर पर सेहो एखन सक्रिय भेलहुँ और ओकर बहुत नीक रिजल्ट एलै। जे चीज के हमसब डिमांड करै छियै, जे चीजक बात करै छियै, तऽ ओ चीज आगाँ तक जाइ छै। तऽ हम देखै छलियै टिकटॉक पर बहुत रास भाषा के लोक सक्रिय छै, बहुत रास तमिल, मलयालम, तेलुगु, बंगाली, उड़िया, नेपाली, इवन हमर पड़ोसी भोजपुरी बहुत सक्रिय छै, लेकिन मैथिली सक्रिय नहि छलै। किछु लोक छलाह है, ओ अपना तरफ से कोशिश करै छलाह, लेकिन हुनकर चेहरा अननोन छलनि, तऽ लोक एतेक सीरियसली नहि लै छलै। तऽ हम सोचलहुँ किया नहि एहि माध्यम के सेहो यूज करी, कियाकि हमरा सब गोटे के ध्येय इएह अइ, अखन 3 गोटे या 4 गोटे राहुल जी के सेहो हम संगे लेबनि, सब गोटे के उद्देश्य इएह अइ जे मैथिली के बेसी से बेसी प्रचार प्रसार होइ। तऽ हम ई 2-3 दिन से सक्रिय भेलहुँ हेँ टिकटॉक पर और देखलियै जे हमरा बहुत नीक परिणाम भेट रहल अइ, फॉलोअर्स हमर बहुत तेजी से भागि रहल छथि और धिया पुता से लऽ कऽ हर एज के लोक मैथिली गीत के प्रति, यानी मैथिली भाषा के प्रति आकर्षित भऽ रहल छथि। हमर मेन टारगेट है युवा और बच्चा सब। तऽ अहाँ देखबै अपन हम पेज पर एकटा वीडियो शेयर केलियै, एकटा बच्चा छै जे मिथिला बॉर्डर पर खूब एंजॉय कर रहल छै, तऽ कतौ ने कतौ हमरा ओ सकारात्मक एकटा रिजल्ट भेट रहल अइ। और जँ जे कमेंट केला है ओ एहि तरहक बात सोचै छथि जे हम टिकटॉक स्टार छी, तऽ भाई स्टार नहि, हम अहाँके भाई छी और बस अहिना प्रेम दिअ, अहाँ सबक प्रेम के बहुत आवश्यकता छै हमरा सबके। सचिन झा लिखने छलाह, हुनका हमहूँ धन्यवाद दै छियनि कलाकार के, सब कलाकार के तरफ से बहुत रास कमेंट छै एतेक। जो अपना सब पढ़ऽ लगबै तऽ हालांकि समय बहुत कम अछि अपना सब लग, ताहि दुआरे बातचीत के आगू बढ़ाब से हम चाहब जे मनोरंजन के सेहो ध्यान रखैत एकटा गीत अहाँ शुरू करते गुनगुनाते मात्र मुख राखैत समय सीमा। हम 2 मिनट तीनू जी के तीनू के रोके चाहब। विकास जी कनी अगर सिंगिंग करथिन तऽ ओहिसे पहिले एकटा वीडियो विकास जी के लेल छी हमरा पास, कहियो तो हम दिखावे चाहब। जरूर जरूर जरूर, दर्शक के दिखावे पर जी अवश्य। हां, बहुत बहुत धन्यवाद राहुल भाई। और अहाँ अक्सर हमरा सरप्राइज दैत रहै छी। अखनो हमरा घर में एकटा फोटो अहाँ के देल लागल है जाहिमे अहाँ हमर विभिन्न रूप के एक ठमन संग्रहित केने छी, ताहि बहुत बहुत धन्यवाद। और हमर जन्मदिन पर अहाँ के सरप्राइज हमरा भेटल छलै और बहुत बहुत धन्यवाद एहि वीडियो के लेल, बहुत बहुत धन्यवाद। जी भाई जी जी। राहुल भाई सेहो, राहुल जी के बारे में बता दी दर्शक के लेल जे दृश्यम मीडिया प्रोडक्शन जकरा जिनका माध्यम से आइ हमरा सबके अहाँ सब सुनि रहल छी ओकर ई डायरेक्टर छथि आ इहो मिथिला मैथिली के लेल सदैव तत्पर रहै छथि। आ निश्चित रूप से एहि तरहक कार्यक्रम आइ जे ई रूपरेखा बनेला है हमरा सब गोटे के तरफ से कलाकार हेबाक नाते, एकटा मैथिल हेबाक नाते नीक लागि रहल अछि। एहिके लेल राहुल जी के धन्यवाद बनै छनि दर्शक के तरफ से। बहुत लोग एहि पर लिखबो केलथि हँ आ राहुल जी के सराहना सेहो केलखिन हँ। तऽ विकास जी मनोरंजन के सेहो ध्यान रखे के छै, एकटा मुखरा गुनगुनाइयो, एक बार फेर बातचीत आगू। जी बिल्कुल, हमर फेवरेट मैथिली पुत्र प्रदीपक रचना हम जगदम्ब अहीं अवलंब हमर सुनायब। जगदम्ब अहीं अवलंब हमें, जगदम्ब अहीं अवलंब हमें, हे माए अहाँ बिनु आस ककर, हे माए अहाँ बिनु आस ककर, जगदम्ब अहीं। जो माए अहाँ दुख नहीं सुनबै तो जाए कहू ककरा कहबै, जो माए अहाँ दुख नहीं सुनबै तो जाए कहू ककरा कहबै, देखू हम फसलों बीच भवे, देखू हम फसलों बीच भवे, माए अहाँ बिनु आस कके, हे माए अहाँ बिनु आस कके। जी धन्यवाद। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत मैया के गीत सुनलियै ने। कोरोना रूपी जे संकट अछि एकरा बहुत जल्द अपना सब विजय पेबै, एकरा हर माता रानी। जी सुनीत जी, एकटा बात अपने छेदने छलियै रोजगार, तऽ कनि आबि जाइ छी ओहि दिस, फेर मनोरंजन बीच बीच में समावेश, दर्शक लोकनि जुड़ल रहू, एहिना हमसब समावेश सब तरह करब। शेफालिका वर्मा जी लिखलथि हँ जे राहुल जी के बहुत बहुत धन्यवाद। आ ई पढ़नाइ जरूरी छै अपना सबके, एकटा साहित्य के क्षेत्र में बहुत पैघ ओहो नाम छथि। शेफालिका दीदी के अपनो सब धन्यवाद दै छियनि सबके तरफ से। शेफालिका दीदी के, शेफालिका दीदी के हमर प्रणाम। हमरो प्रणाम शेफालिका दीदी। तऽ सोच, हालांकि आइ अपन सबके रोजगार सुनीत जी सब्जेक्ट नहि छै, ताहि दुआरे डायरेक्ट रोजगार पर नहि जाकऽ घुमा कऽ हम अबै छी जे सोशल मीडिया तऽ अपन सबके सब्जेक्ट छै। हम कहै छी सोशल मीडिया के सार्थकता यानी कि एकर जे सकारात्मक दृष्टि छै एहि लॉकडाउन में ओकरा किया न मानल जाय जे आइ यदि ई नहि रहितै तऽ अपना सब बहुत गोटे ई नहि देख पैबतियै जे रास्ता में जे मजदूर जाइ छलै तऽ ट्रेन से कुचलि गेलै, न्यूज चैनल पता नहि कहिया पहुँचतै, लेट से पहुँचतै, भूखल छै केओ। किया सोशल मीडिया तें अपना सब देखै छियै फोटो। या एकर जे नीक पहलू सबके लेबै, जेनाकि बहुत आदमी भोजन वितरण केलखिन हेँ, राहत सामग्री वितरण केलखिन, जैं सोशल मीडिया तैं देखलियै सबगोटा। न्यूज चैनल एहि लॉकडाउन में बहुत कोशिश करैत करैत लेट से पहुंचलथिन। एहि पर की कहऽ चाहबै, एकर सार्थकता के कते उपयोग भेलैया लॉकडाउन के अंदर सोशल मीडिया के सब पहलू के लैत? नहि, बहुत भेलैया। एतेक एतेक कोनो न्यूज चैनल कोनो कवर नहि कऽ सकैया। बहुत सारा बाध्यता सेहो रहै छै सोशल मीडिया पर, जे छै से अखन ओतेक बेसी नहि लगाम कसल गेल छै। तैं जे छै से ओहो देख सकै छियै जे जतऽ आइ काल्हि कैमरा मोबाइल सबके हाथ मे रहै छै, कैमरा ओहिमे रहिते टा छै, जतऽ छी कोनो घटना छै नहि छै, ओ तुरंत लोग फोटो ओहिमे कैप्चर करै छै, वीडियो बनबै छै और सोशल मीडिया पर डालि दै छथिन। तऽ छोट से छोट जे चीज छै ओ अहाँके सामने आबि जाइया। और सोशल मीडिया ई मामला में बहुत पैघ रोल निभा रहल छै और सबसँ आगू चलि रहल छै सोशल मीडिया हर तरीका से। हम तऽ कहब जे अखन जे मिथिला मैथिली में जे लोक सबके मनोरंजन भऽ रहल छै ओहो सोशल इंडिया के देन, सोशल मीडिया के देन छै। अहाँके दोसर न्यूज चैनल से अहाँके टीवी अहाँ खोलू तऽ रामायण महाभारत छोड़ि कऽ और अहाँके कोनो मनोरंजन के कोनो खास नहि भेटत, ओहो खत्म भऽ गेलै। और मैथिली में तऽ एकर सर्वथा अभाव छै, कतौ अहाँके मैथिली में किछु नहि छै, नहि कोनो चैनल नहि। अखन सोशल मीडिया पूरा सम्हारि लेलकै मैथिल समाज के मनोरंजन वाला पार्ट जे छै ओ सोशल मीडिया पूरा सम्हारने छै। सब कलाकार जी जान से जुटल छै, एक एकटा मैथिल के तक बात पहुंच रहल छै। जे जाहि तरह के गीत संगीत सुनऽ चाहै छथि हुनका ओहि तरह के भेट रहल छनि। एक समय में 50 तरह के अहाँके जे छै से गीत सुनऽ में भेट जायत। जे सीरियस अगर संगीत सुनै छी, गजल सुनै छी, या कोनो शास्त्रीय संगीत पर आधारित गीत सुनऽ चाहै छी, या कोनो हल्लुक गीत सुनऽ चाहै छी, सब तरह के अहाँके पास वेराइटी अइ, अहाँ जे चाही अपन सुनि सकै छी। तऽ ई एकटा बड़का देन छै सोशल मीडिया के, अहाँ एहिसँ नहि पाछू हटि सकै छियै। आगू वाला फ्यूचर में सेहो हम आबऽ वाला समय में सोशल मीडिया अहाँके सबसँ आगू रहत। कोनो न्यूज चैनल, कोनो दोसर मीडिया, कोनो प्रिंट मीडिया एकर बराबरी नहि कऽ सकैया। ई बात तऽ हम अहाँके पक्का तौर पर कहि सकै छी। सचिन झा लिखलथि है जे सुमित ठाकुर जी सेहो रोहिणी में बड मदद कऽ रहल छथिन। की ओ मदद एक दिन हमहूँ देखने रही लाइव में, चालू छै या बंद भऽ गेलै? नहि नहि, चालू छै, रोज चलै छै। हमर चूँकि व्यस्तता रहैया एहिमे बेसी, तऽ से जे हमर संस्था के लोक सब छथि, इंद्रप्रस्थ मैथिल मंच जे हमर संस्था छै, अपने सब जनैत हेबै दिल्ली के सबसँ नीक छठि और सरस्वती पूजा हमही सब करै छी, जे वन ऑफ the best जेकरा कहि सकै छी। तऽ ओ ओहिमे जे छै हमरा संस्था कनि छूट देने अइ जे अहाँ इहो काज मनोरंजन वाला कऽ रहल छी तऽ अहाँ नहियो आयब तऽ चलतै, लेकिन कर तखन ई छै जे हमसब एहि चीज के मानै छियै जे अगर अहाँ मदद कऽ रहल छियै तऽ मने जे कहल जाइ छै जे एक हाथ से मदद करी तऽ दोसर हाथ के नहि पता लागे, तऽ एहि चीज के हमसब चाहै छियै। तऽ हम चाहितियै तऽ हम एतेक प्रचार प्रसार कऽ सकै छलियै एहि चीज के जे लोक के लगते जे खाली हम ही इंडिया में एक्टिव छियै और केओ एक्टिव नहि छै मैथिल में। लेकिन ई काज हम नहि केलियै। हम एक दिन मात्र 5 मिनट के लेल आबि के लोक के देखेलियै एहि दुआरे जे एहिमे से अगर प्रेरणा पाबि कऽ अगर 10 लोक अगर आगू आबै छै तऽ ओ हम बुझबै जे हमर ई लाइफ सफल भेल। दोसर, जतेक हमसब प्रिकॉशन लऽ कऽ और जतेक सावधानी बरैत कऽ जे हमसब ई सहायता के काज करै छलहुँ, सेहो हम चाहै छलियै जे लोग एहि चीज के देखैत और एकरा अपनाबैत और अतबे अपना आपके सुरक्षित राखैत दोसर के मदद करैत। अपनो सुरक्षा ओतबे जरूरी छै जते कि दोसर के मदद केनाइ। जी, हम एकटा हास्य कलाकार छी, ताहि दुआरे एकटा कमेंट के हम ओकरा अपना ढंग से शेफालिका दीदी लिखली है जे बहुत सही सुनीत, राजीव के प्रश्न एकदम सटीक और स्वसमायिक। की हम एतेक नीक सवाल कऽ रहल छियै आ पहिलुक दिन कऽ रहल छियै, नीक से चला रहल छियै? नहि नहि, अहाँ तऽ मजल मजल एंकर छियै, एहिमे कोनो संदेह नहि छै। मंच संचालक अहाँ बहुत मजल छी। अच्छा, बहुत बहुत नीक मंच संचालक। सोशल मीडिया के बात एलै, चर्चा केलखिन हँ बहुत। एकटा हमहूँ कलाकार छी तऽ ओ दर्द मतलब बयां कऽ रहल छी जे बहुत सारा नहि, बहुत लोक तऽ पॉजिटिविटी में लेलखिन अपना सबके। अपना सब सोशल मीडिया पर लगातार लाइव एलियै, अपना सब संगे कम से कम 2 दर्जन से बेसी कलाकार लगभग सब एलखिन हँ, किछु गोटे छोड़ि कऽ। एहिमे किछु लोग एकर जे छै से नकारात्मक पोस्ट कमेंट कई जगह से हमरा मैसेंजरो पर सवाल अबैत रहैया, कॉलो सब अबैत रहैया, भऽ सकै अहूँ झेलैत हैब, हमरा नहि पता। की कहऽ चाहै छियै? की हमर सबके ई सार्थक प्रयास नहि छल? की हमर सब मेहनत बर्बाद भऽ गेल? एते दिन से अपना सब लगातार मनोरंजन कऽ रहलहुँ, आइयो लाइव एबै ई कार्यक्रम के बाद, की कहबनि हुनका सबके लेल जे नकारात्मक लोक छथि? हमरा पूछि रहल छी अहाँ? जी विकास जी, अहाँके छी, कलाकार से रिलेटेड सवाल छै। देखियौ, असल में हुनकर हम गलती नहीं देबनि। ई लॉकडाउन में जे बिग बॉस देखै छी अहाँ, बिग बॉस देखने हेबै, तो ओहिमे की होइ छै, धीरे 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 किछु प्रतियोगी फ्रस्ट्रेट भऽ जाइ छै, आ ओ जखन फ्रस्ट्रेट भऽ जायत तो अनाप शनाप काज सब केनाइ शुरू कऽ देत। देखियौ, हमरो बहुत रास लोक के कॉल आयल, बहुत रास लोक जे विकास जी अहाँ एकटा मिथिला के चेहरा छी, रोज रोज अगर एना एबै तऽ नेगेटिव जायत ई जायत। हम कहलियै एकटा बात कहू, मिथिला के चेहरा हम छियै केकरा वजह से छियै? हम जे छियै ओकरे वजह से छियै जे हमरा फेसबुक पर हमर लाइव प्रोग्राम या हमर फिल्म जाकऽ देखै छै, हमर यूट्यूब पर गीत सुनै छै, तऽ ओकरे से हम दूर केना भऽ जइयै? अहाँ कोन कोन दुनिया के लोक छियै? हम हुनका कहलियनि अहाँ कोन दुनिया के लोक छियै जेकरा वजह से हमर वजूद छै, जे पब्लिक के वजह से हमर रोजी रोटी चलै छै, ओकरा से हम केना दूर भऽ सकै छियै? हाँ, लॉकडाउन में दाढ़ी बढ़ि गेल छै, केस बढ़ि गेल छै, तऽ की भऽ गेलै? ओ देख लेथिन तऽ की भऽ जेतै? हमरा कोनो फर्क नहि पड़ैया। हमर उद्देश्य मात्र एकटा अइ जे हर स्थिति में हमर जे मैथिल श्रोता छथि, आइ देखियौ हम एतेक दिनसँ एहि इंडस्ट्री में छी, मैथिल इंडस्ट्री में, हमर चाहे अहाँ फेसबुक अकाउंट देख लिअ, हमर चाहे अहाँ कोनो सोशल मीडिया के जाहि मीडियम से छी, हम मैथिली में लिखै छी, मैथिली भाषा यूज करै छी। अगर हम चाहितहुँ हमहूँ बम्बई चलि जैतहुँ, भोजपुरी इंडस्ट्री के लेल स्ट्रगल कऽ सकै छलहुँ, हिंदी इंडस्ट्री के लेल स्ट्रगल कऽ सकै छलहुँ, हमरा मौको भेट जैतै। हम बहुत रास छोट छिन मैथिली भोजपुरी हिंदी फिल्म सबमे गेलहुँ हेँ, लेकिन हम भोजपुर सिर्फ मैथिली में लागल छलियै। एहि दुआरे जे हमर उद्देश्य छल जे मेहनत सब गोटे मिलके करबै तऽ कहियो ने कहियो मैथिली इंडस्ट्री बनतै। आब ओ बनि रहल छै, आब हमरा फायदा भेट रहल अइ, तखन ओहि पब्लिक से हम भागि जइयै, दूर भागि जइयै, हम लाइव नहि आयब, हमरा देख लेता, हम एते भारी, अरे केकरा से भारी बनबै? ओ निश्चित रूप से राजीव भाई हुनकर ओ नकारात्मक सोच छनि, ओ नकारात्मक व्यक्ति छथि। एहन बाजऽ वाला केओ नकारात्मक व्यक्ति छथि। अगर हमरा वजह से कोनो मैथिल श्रोता के घर में जे बेचारा फसल छै ओकरा कनिक काल के लेल आनंद भेट रहल छै, तऽ हम अपना आपके सौभाग्यशाली बुझै छी। और हम करबै, चाहे ओ सुनीत भाईजी के ग्रुप होइन 10 लाख 12 लाख के या 1000 वाला ग्रुप होय, हमरा लेल सब बराबर, हम सबके लेल लाइव एबै करबै, कोनो बहाना नहि, कोनो किछु नहि। हमर ई ड्यूटी है महाराज। हमरा एकटा कलाकार के रूप में मिथिलांचलक लोक स्वीकार कयल है, हमर कर्तव्य जे हम हुनकर सबके सेवा करी संगीतक माध्यम से। जी राजीव जी। ठीक बात, ठीक बात। निश्चित श्रोता लोकनि, कलाकार के जे अस्तित्व होइ छै ओ दर्शक से होइ छै, श्रोता से होइ छै। जब समाज खुश नहि रहतै तऽ कलाकार के कोनो अस्तित्व नहि छै। हालांकि सकारात्मक आ राजीव भाई, राजीव भाई कनि हम बीच में नहि ने, हम किछु कलाकारो के देख रहल छियनि, ओ अहाँ पैघ ग्रुप पर लाइव हेबै, छोट ग्रुप पर लाइव नहि हेबै, ई कोन बात भेलै यौ? अहाँके जखन अहाँ प्रोग्राम करऽ जाइ छी मिथिला में या कतौ, तऽ अहाँके हर हर अगर सुनीत भैया आगाँ में बैस कऽ ताली बजबैत रहै छथि, तऽ एकटा छोट छिन विकास झा एहन छोट व्यक्ति पाछा में बैस कऽ ओहो अहाँ लए ताली बजबैत रहैया। जखन अहाँ कोना कऽ छोड़ि देलहुँ गाम गबै छी तऽ ओहो कानैत रहै छै, आ गुलाबी गोरिया पर ओ डांस करैत रहै छै, ओकरा केना बिसरि सकै छी अहाँ? तऽ हम ओहि कलाकार के सेहो कहै छियनि, अहाँ नकारात्मक सोची अहाँके जे अहाँ पैघ ग्रुप पर लाइव एबै, छोट ग्रुप पर लाइव नहि एबै। एकटा कलाकार होबऽ के नाते अहाँके हर ग्रुप पर हर मैथिल श्रोता के सम्मान करबाक चाही, हर ग्रुप पर लाइव अबियौ। बिल्कुल, बहुत नीक बात कहलनि श्रोता लोकनि, अहाँ सबके लेल सच्चाइ छै। अगर सच पूछी सुनीत भैया, अहूँ सुनै छियै सुनीत जी, हमहूँ अगर लाइव आबै छी तऽ 1-1.5 घंटा लाइव आबै छी, आ ओहिके बाद के जे समय छै तऽ हिनके सन सन कलाकार के सुनि कऽ और बहुत रास कलाकार सबके सुनि सुनि के समय व्यतीत करै छी आ सब परिवार करै छी। अगर ई कलाकार सब नहि अबितथिन, हम कलाकार छी ताहि लाते नहि, अगर ई सब कलाकार सब नहि अबितथिन तऽ सच में दिन कटनाइ मुश्किल छल। विकास जी, एकटा और बात कि अपना सब सब कलाकार एहि ग्रुप एडमिन सबके नहि धन्यवाद देबनि, एतेक सुंदर अपना सब और मौका देला दिल में जगह बनबै के। निश्चित रूप से हर हर एडमिन के बहुत बहुत आभारी छियनि जे हमरा सबके ई मौका देला है। पता है, एक एकटा एहन पेज छै जे सुदूर देहात के कोनो बच्चा अपन पेज बनेलकै, अपन ग्रुप बनेलकै है, ओकरा कते खुशी होइ छै जखन ओकरा ग्रुप पर विकास झा या राजीव झा या कुंज बिहारी जी या कोनो पैघ कलाकार आबि कऽ गपशप करै छै। व्यू मायने नहि राखै छै, अगर केओ व्यू के वजह से नहि करै छथि तो बताह छथि। अरे व्यू मायने नहि राखै छै, अहाँ दिल में व्यू बनबियौ, दिल में लोक के जगह बनबियौ। और सुनीत भैया के एकटा बहुत नीक बात कहै छलखिन, आइ अगर ई लाइव नहि अबितियै सब गोटे तऽ सुनीत भैया एकटा एडमिन छथि, ओ तऽ हम जानिते छियनि, एकटा बहुत नीक खोजी व्यक्ति छथि, कलाकारक खोजी व्यक्ति छथि। बहुत रास आइ हमरो जे अहाँ देखै छी दिल्ली में अगर हम एस्टेब्लिश्ड भेलहुँ हेँ तऽ ओहिमे सुनीत भैया के बहुत पैघ योगदान छनि। आइ एहि लाइव होबऽ के वजह से कोनो नव कलाकार की देखलखिन नहि यौ, ओकरा कोनो छोटे पेज मौका देलकै, सुनीत भैया एहन या हम अहाँ देखलियै तहन ओकरा भेटतै, आगाँ काज भेटतै अगर ओकरा में टैलेंट छै तऽ ई तऽ नीक बात छै। तऽ निश्चित रूप से तमाम पेज के एडमिन के हम बहुत बहुत आभार व्यक्त करै छियनि जे हमरा सबके मौका दे रहल छै। ललित झा भाईजी नोएडा से लिखलथि हँ, नकारात्मक सोच के व्यक्ति पर कोनो ध्यान नहि दियौ। अहाँ सबक सराहनीय प्रयास रहल। किछु लोक के काजे छै खाली ताना मारनाइ, ओहि लोक सबके लेल दू शब्द विकास जी। देखियौ शब्द हुनका हुनका लेल कोनो शब्द नहि, हुनका हम कीचड़ बुझै छियनि, कीचड़ पर ढेपा नहि फेकबाक चाही। और एकटा चीज हमरा आर बहुत कचोटैया, जखन किछु लोक, देखियौ आलोचना अहाँ सकारात्मक रूप में करियौ, और अगर अहाँके आलोचना करबाक औकात अइ तहन आलोचना करियौ, आलोचना करबाक औकात सेहो होबाक चाही। आब केओ आबि कऽ गीत गेलकै, एक बात कहू, मार्क जुकरबर्ग सिर्फ अहीं लए तऽ फेसबुक नहि बनेलकै, कोनो व्यक्ति आबि कऽ ओहिपर अपन गीत गाबि सकै छै, जकरा देखऽ के देखेतै। मानि लिअ कि शुरू में नहि गबै छथिन, शौकिया एलखिन हँ, तऽ अहाँ ओकरा बेसुरा बेसुरा कहिके बेइज्जती करबै, सबके अधिकार छै। और हम राजीव भाई कही, हमर मनोरंजन हुनके सबके सुनि कऽ होइया, हुनका सबके हौसला के हम दाद दै छियनि जे ओ सब आबि कऽ हम बेसी ओहि कलाकार सबके सुनै छियै जे एहि कलाकार सबमे कतेक हिम्मत छै जे देखियौ आबि कऽ मनोरंजन कऽ रहल छै। तऽ बिल्कुल जिनकर कमेंट छलनि हुनकर हम बात के सही ठहराबै छियनि। और ललित भैया के बिल्कुल हम स्वागत करै छियनि हुनकर एहि विचार के। और हमेशा सकारात्मक सोच के संगे रहबाक चाही, नकारात्मक चीज पर ध्यान नहि दियौ, बिल्कुल हम तऽ नहि दै छियै। बहुत नीक बात सुनीत जी, अहाँके लेल केशव झा जी लिखलथि है जे बहुआयामी चर्च लाइव लेल सुनीत ठाकुर भाई के बहुत नीक सफल प्रयास, एहि के लेल बधाई। केहन लागि रहल छै? पहिलुक दिन छै कार्यक्रम, बहुत लोक नीक लिख रहल छथि, केहन लागि रहल है भाईजी? बहुत नीक लागि रहल है। एना में होइ छै ने जे अहाँ जे मेहनत कऽ रहल छियै ओ अहाँके सफल भऽ रहल है, नहि तऽ अगर लोक सबके अगर मानि लिअ विचार सामने नहि आबै तऽ ओ फेर बुझाइत रहै छै जे अहाँ ठीक कऽ रहल छी नहि ठीक कऽ रहल छी, तऽ कनि गुंधुन में आदमी रहै छै। लेकिन हमरा बहुत कम नेगेटिव जे छै से सुनऽ मे आबैया, लोग नकारात्मक जे छै से बहुत कम सुनऽ मे आबैया। एक आधटा तऽ सौ ठमन रहै छथिन, ओहि लेल ओ हुनकर आदते छनि। ओ जे विकास जी एखन कहै छलथि हन, तऽ एहन जे दू चारिटा जे लोक छथि ओ हर चीज में नकारात्मक निकाल, ई मात्र लॉकडाउन के बात नहि छै या गायक गायिका के बात नहि छै, अहाँ कोनो फील्ड देख लियौ ओहिमे ओ नकारात्मके सोच लऽ कऽ एता, तऽ ओ हुनकर अपन स्वभाव छनि। ओहि स्वभाव के कारण जे हमर सबके काज छै से नहि बदलि जेतै यौ। हमसब जे अपन काज करऽ चाहै छी, जे एकटा पॉजिटिव सकारात्मक चीज लऽ कऽ चलि रहल छी, ओ तऽ हमसब लऽ कऽ चलबे करबै। नकारात्मक ठीक छै, अहाँ नकारात्मक छी, अहाँ बजियौ, हम ओहि पर ध्यान नहि देब, हमरा जे काज करऽ के हम करब, ओहिमे हमरा कोनो तरह के परेशानी नहि। आ जेना विकास जी कहलथि हन, जी जी कहू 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 विकास जी किछु कहै छलियै? नहि सुनीत भैया बिल्कुल ठीक कहलियै, लेकिन देखियौ आलोचना सेहो जरूरी छै, आलोचना करियौ जरूरी छै, लेकिन हर हर चीज में अब सुनीत भाई जी अगर मान लिअ लॉकडाउन में सेवा कर रहल छथिन तऽ हाँ देखबल, अरे देखबल से अहूँ देखबियौ जाकऽ, मान लिअ सुनीत भाई के देख कऽ अगर विकासो जी सेवा करऽ गेलखिन तऽ ई पैघ बात छै ने, विकास जी के देख कऽ अगर राजीव जी गेलखिन तऽ नीक बात छै, नीक बात छै, नीक बात छै। हर चीज के आलोचना नहि होबाक छै। प्रेरणा लियौ, प्रेरणा लियौ। हाँ सुनीत भाई जी कोनो गलत चीज करै छथिन तऽ सबसे पहिले हुनका पर्सनली अहाँ फोन कऽ कऽ कहियौन, सीधा सोशल मीडिया पर आबि कऽ ई नहि करबाक चाही। बाकी जैसे जिसकी सोच। हाँ हाँ, ओहि सब चीज के नहीं परवाह करऽ के चाही। ई हरेक क्षेत्र में किछु ने किछु रहै छै रुकावट, हाँ ओहि सब चीज के हम नहीं परवाह करै। जी सुनीत भाई जी, हम सब कोनो कलाकार हुनका सबके कोनो हुनका सबसे कोनो प्रभावित नहीं भेलहुँ हँ, दिन राति लगातार प्रयासरत छी हंसबै के, बजबै के, गाबै के, आ लगातार कार्यक्रम के बादो विकासो जी लाइव छै, जेनाकि अपडेट 7 बजे 8 बजे हमहूँ छी, सब गोटे रहै छी रहबे करबै। ललित जी लिखलथि जे अहाँ सबके जते तारीफ कयल जाय कलाकार के लेल बहुत कम छै, संकट के घड़ी में निस्वार्थ भाव से सेवा दऽ रहल छी। आब संकट के बात एलै तऽ सुनीत जी अहाँ से सवाल छै जे कलाकार निश्चित रूप से संकट में छै, खास कऽ दिल्ली के एनसीआर, दिल्ली एनसीआर के जे हम कलाकार सब छी, हम सब तऽ नहि घर का नहि घाट का वाला बात छी, नहि हमरा सबके तऽ बिहार सरकार से मदद है, अहाँ एकटा अग्रणी श्रेणी के ललितो भाईजी सुनि रहलखिन, अहूँ छियै और एहन 10 गोटा छियै जिनका हम आगुओ कार्यक्रम में राखब, लेकिन आइ अहाँ हमरा सामने छै की ई अधिकार नहि, अहाँ सबके फर्ज नहि बनैत अछि जे मैथिली भोजपुरी अकादमी से बात कयल जाय और ई कोनो हमरा कलाकार सबके लेल किछु कदम उठाबै की निश्चित नहि बनैत अछि? एकदम बनै छै। और अगर अपने किछु दिन पहिने के एकटा पोस्ट देखबै, नीरज पाठक जी खेने चलैत हन जे ओ ई रिक्शा या ऑटो रिक्शा वाला सबके किछु सहायता केलखिन हन, ओहि पर हम हुनका लिखने रहियै, हम हुनका लिखने रहियै जे बहुत रास एहन कलाकार छथि, अहाँ मैथिली भोजपुरी अकादमी के उपाध्यक्ष छी, बहुत रास एहन कलाकार छथि जे मात्र एहि अपन प्रोग्राम कऽ कऽ अपन जीविका चला रहल छथि, हुनका पास और कोनो दोसर नहि उपाय छनि आमदनी के, जाहिसँ कि ओ अपना पालन पोषण कऽ सकैत या अपन परिवार के पालन पोषण कऽ सकैत। तऽ हम ओहिमे हुनका लिखने रहियनि जे अहाँ ई कलाकार सबके लेल जरूर किछु ने किछु निकालियौ, जे जेना अहाँ कोनो संस्था के मदद करै छियै कोनो पाबनि त्योहार में या दोसर चीज में, तऽ अखन ई समय आयल है जे अहाँ कलाकार सबके लेल कोनो ने कोनो योजना निकालियौ, आ जे सब कलाकार अहाँ से जुड़ल छथि या नहियो जुड़ल छथि हुनका जोड़ि कऽ और अहाँ कलाकार के मदद के लेल कोनो ने कोनो स्कीम जरूर निकालू, किया जे ई एहन वर्ग छै जे ओहि टा पर मात्र निर्भर करै छै कार्यक्रम पर, और आगू वाला आबऽ वाला 1 साल में हमरा नहीं बुझा रहल है जे एहि तरह के कोनो आयोजन सांस्कृतिक कार्यक्रम के संभव भऽ सकत। किछु अगर संभवो हेतै तऽ सरकार ओकर अनुमति नहि देतै, या 25-50 आदमी के गैदरिंग के देतै तऽ ओहिमे कलाकार सबके किछु नहि होबऽ वाला छै। जी। ई तऽ बात भऽ गेलै एकटा राज्य सरकार और केंद्र सरकार यानी सरकार के। बहुत सारा कमेंट एलै आइयो लाइवो में और पहले हम सोशल मीडिया पर देखैत रहै छी, जते भी हमर दिल्ली एनसीआर के या अन्य जगह के विद्यापति समारोह के आयोजक छथि कि हुनको किछु दायित्व बनैत छनि कि नहि बनैत छनि, ई नहि बुझबै जे एकटा कलाकार दूटा अहाँ सामने बैसल छथि, दूटा हम मैथिल छी, दुनू गोटा युवा छी, और एहि पर प्रकाश डालियौ जे की औचित्य बनै छै आबै वाला समय में? निश्चित, निश्चित, निश्चित रूप से, निश्चित रूप से बनै छै। ई मात्र सरकारे एहिमे किछु कऽ सकत तऽ हम एहि चीज के नहि मानै छियै। एहिमे जे मैथिल संस्था सब छै जे एहि सब तरह के आयोजन करै छथि हुनका सबके एहिमे आगू अयबाक चाही। एहिमे हम बिल्कुल मानै छियै जे जतेक विद्यापति समारोह करऽ वाला संस्था छथि या आन संस्था छथि जे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन करै छथिन और कलाकार सबके बजबै छथिन अपन कार्यक्रम सबके, हुनका सबके आगू आबि कऽ और कलाकार सबके जरूर मदद करबाक चाही। किया जे हम एकटा पर्सनल एकटा अपन एक्सपीरियंस शेयर करऽ चाहब जे हमरा ई लॉकडाउन के पीरियड में हम करीबन 100 से बेसी कलाकार के हम जे गायक कलाकार छथि हुनका हम अपना ग्रुप में आनि चुकल छियनि लाइव के लेल जे गाबि कऽ गेलथि हन। एहिमे बहुत एहन कलाकार जे हम नाम नहि लेबऽ चाहब जे एस्टेब्लिश कलाकार छथि जिनका कि गिनती जे छै से टॉप के 10-20 टा गायक में लेल जाइ छै नाम, ओ सब हमरा भीतर से एकदम हिलल बुझे जे आगू के भविष्य हुनका जे छै से बड़ा अंधकार में बुझा रहल छै। हुनका जे छै से हमरा बहुत दुख भेल एहि बात के जे कोनो तरह के जे छै से सहायता नहि ओ देख रहल छथिन, कोनो तरह के हुनका बुझा नहि रहल छनि जे आगू वाला समय में हमर जीवन यापन केना हैत। जखन एस्टेब्लिश कलाकार के हम ई हाल देख रहल छियै तखन जे नवतुरिया छथि जे नया नया एहि फील्ड में आयल छथि हुनकर की स्थिति हेतै ओकरा मात्र सोचिए सकै छी हमसब। और एहि लेल हम जे छै से हमर अनुरोध है सबसँ, और अगर एकर कोनो अगर अभियान अगर चलायल जाय तऽ हम ओहिमे सबसँ आगू रहब और हम अपन प्लेटफॉर्म जे हमर हमसब मैथिल छी ओकरा हम समर्पित कऽ देबै जे कलाकार के लेल जे छै से कोनो मदद के अगर अथी छै और हमर प्लेटफॉर्म कोनो तरह से अगर काज आबे, चाहे ओ एकटा कोनो आंदोलन के रूप है या कोनो प्रकार के रूप है, हम हर तरह से मदद करऽ लेल तैयार छी। जी, हम सब से आस रखबै अहाँ से। और हालांकि कार्यक्रम के रूपरेखा जहन देल गेलै तऽ ई राखल गेलै, हमरा सूचना देल गेल जे दर्शक के प्रतिक्रिया के सेहो राखल जेतै, तऽ ई प्रतिक्रिया जे छै से हम पढ़ि रहल छी जे ई सोच जिनकर भाई राहुल झा के लेल जे दृश्यम मीडिया प्रोडक्शन हाउस के डायरेक्टर छथि, जे बहुत सौभाग्य के बात छै। गौतम राय जी लिखलथि हैं, राहुल भाई अहाँ के लेल बहुत सौभाग्य के बात छै जे आइ एहि चैनल के कारण 3 गो आदमी के एक साथ देखलहुं, दिल से मन गदगद भऽ गेल। तऽ निश्चित रूप से राहुल भाई हमहूँ सब अहाँके फेर से एक बेर धन्यवाद दै छी, सराहना कऽ रहला है। दू बार हमहूँ कहै चाहब कि ई पहिल प्रोग्राम छै और अगर सबके फीडबैक अच्छा रहे, सब कुछ अच्छा रहे, तो औरो एही तरह के प्रोग्राम आते, औरो गेस्ट सब अयथिन। और कहै कि प्रयास छोटा सा गिलहरी जकाँ, गिलहरी के रोल हम कर रहल छी। अगर नीक सब रही तऽ फेर आगे अहाँ सब साथ छी। जरूर जरूर, बहुत बहुत नीक प्रयास, बहुत नीक प्रयास, बहुत। जी बिल्कुल, हम सब गोटे अहाँके संग छी राहुल भाई, बिल्कुल। विकास जी जी, दीपक कुमार मैथिल लिखलथि है जे विकास भाई के बात से सहमत छी जे नव लोक के ई प्लेटफॉर्म भेटले, चाहे ओ जेना गाबै। नव लोक का जे सोशल मीडिया ऑप्शन देलखिन, 1-1.5 महीना 2 महीना के समय भेटल, 1.5 महीना एखन तक, तऽ ओहि नव कलाकार सबके लेल 2 शब्द एज ए सीनियर कलाकार अहाँके। देखियौ, नव कलाकार के लेल हम की कहबनि, आइ काल्हि के कलाकार जते होइ छथिन ओ सबसँ पहिले तऽ बहुत भाग्यशाली होइ छथि जे अखुनका टाइम में ओ कलाकार बनि रहल छथि। कियाकि हम सब जे टाइम में शुरू केने रहियै तऽ ओ समय एहन रहै जे ओहि समय में लाइव म्यूजिक पर हमरा सबके गाबऽ पड़ै छलै, और स्टार बनऽ के लेल यानी आम आदमी तक पहुँचऽ के लेल बहुत मेहनत, कैसेट्स लऽ कऽ, पहिले कैसेट होइ छलै, फेर CD लऽ कऽ हमरा सबके दोकाने दोकाने जाय पड़ै छलै, लोक सबसँ मने डोर टू डोर भेंट करऽ पड़ै छलै, और बहुत तरहके मने किछु लोक कैसेट लै छलखिन, किछु नहि लै छलखिन, मने बहुत तरहक परेशानी मने संघर्ष से हमरा सबके गुजरऽ पड़ै छलै। तऽ आइ काल्हिक जे कलाकार छथि हुनका लेल बहुत सुविधा छनि, चाहे स्टूडियो में होइ चाहे सोशल मीडिया पर, अखन गीत गाउ यूट्यूब पर दऽ दियौ, और अगर अहाँ टैलेंटेड छी तऽ निश्चित रूप से अहाँके गाना हिट हैत, लोक सुनत। तऽ बस हम एकटा चीज कहबनि आइ काल्हि के कलाकार के लेल, जे सफलता जो अहाँके भेट जाय या नहियो भेटय, संघर्ष कर रहल छी, कखनो अपन जे छै ओहि व्यक्ति के अहाँ प्रतिष्ठा देनाइ कम नहि करबै जे अहाँके कनिकबो ने कनिकबो सहयोग केने हुए। हमर जे अपन अनुभव है, अपन जीवन के अनुभव है, शुरुआती दौर से लऽ कऽ आइ तक हमरा जे हेल्प करै छथि, आब अहाँ एते तक बुझि सकै छी जे हमर प्रोग्राम तक देखाबै छथि हुनकर हम एहसान मानै छियनि। तऽ जे हमर हेल्प केने छथि, बहुत रास लोक छै, बहुत लम्बा लिस्ट छै, लेकिन आजुक किछु कलाकार के हम देखलियनि कि जखन अहाँके काज लेबाक, आब जेना सुमित भैया, सुमित भैया के हम बहुत दिन से चिन्है छियनि, जखन भेटै छियनि हुनका हम गोर लागै छियनि। की भैया हम गलत कहै छी? नहि, एकदम ठीक बात कहि रहल छी। पहिल रहिए सुमित भैया के हम प्रणाम करै छियनि, कियाकि हम पहिल दिन जे हुनकर छवि हमरा दिमाग में बैसल, ओ छवि हमर अखन तक हम बरकरार रखने छी। नहि, सुमित भैया मिथिला मैथिली के लेल काज कर रहल छथिन या और बहुत रास लोक, हुनका हम और हमरा बहुत मदद करै छथि। जखन पहिल भेंट हमरा सुमित भैया से भेल रहे, सुमित भैया हमरा बहुत जोश देलक, अपना गाड़ी में बैसा के आनने रहथि। भैया याद है अहाँके? याद है, याद है, हीरा, हीरा के रहे रिसेप्शन। हाँ, और विकास अहाँ, हीरा। हाँ, हीरा, हीरा। हाँ, अहाँ बहुत टैलेंटेड छी, अहाँ हमरा से जै तरह के हम ही कनिक हमरा समय के अभाव रहे, हम ही भैया से नहीं भेंट कर पेलियनि, लेकिन हमरा बहुत प्रोत्साहित केला। तो ओ हमरा अखनो धरि ओ याद है जे सुनीत भैया हमरा लेल ई सकारात्मक सोच रखै छथि, तऽ हम हुनका पैर छू के प्रणाम करै छियनि। एहिना बहुत व्यक्ति छथि, लेकिन बहुत रास एहन कलाकार छथि, हमरे से बहुत रास एहन कलाकार भेटै छथि, जखन हुनका मौका लेबक रहै छनि, भैया भैया प्रणाम ई ओ फलना चिलना, तकरा बाद एहन भऽ जाइ छै जे टोकनाइ तक छोड़ि दै छथिन। तऽ हमरा खराब नहि लगैया, लेकिन हम सोचै छियै जे ई व्यक्ति कलाकार केना भऽ सकै छै। कलाकार वएह छै जकर इमोशन जिंदा रहे, जकर इमोशन लेस जे व्यक्ति छै ओ कलाकार नहि भऽ सकै छथि। तऽ नव जतेक युवा कलाकार हमरा देख रहल छथि, ओ नीक अहाँ गवैया भऽ सकै छी, नीक सुर लागि सकैया, लेकिन जा धरि अहाँ नीक इंसान नहि बनब, यानी अपन इमोशन के बचा के नहि राखब, ता धरि अहाँ नीक कलाकार नहि बनि सकब। तऽ ओ बहुत जरूरी छै जे अहाँके कनिकबो हेल्प केने ओकरा निश्चित रूप से इज्जत दियौ, ओ बहुत आशीर्वाद दै छै। ठीक बात। जी राजीव भाई। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत नीक। राजीव भाई छी यौ? हाँ, हाँ, छै। टेक्निकल टीम आवाज हमरा नहीं आबि रहल अछि। राजीव जी आवाज आ रही है आपको? आ रहा है अहाँके? राजीव जी? राजीव जी हैंड फ्री चेक करिए आप अपना। राजीव जी के आवाज हमरा सब बताबि रहल है। विकास जी के एक हाँ, हमरा सबके तऽ आबि रहल है आवाज। राजीव जी आवाज आ रहल है अहाँके? ताधरि विकास जी एकटा गीते सुना दियौ कोनो। बिल्कुल, बहुत, बिल्कुल, बहुत हम, हाँ, रविन्द्रनाथ जब तक ठाकुर जी हिनकर के आवाज ठीक करत। हाँ। रविन्द्रनाथ ठाकुर जी के एक रचना, जेब कटलो ने ककरो हम हाँ। घेट कटलो, लूट मारे आन चोरी सौ पेट भरलौं, जेब कटलौं ने ककरो हम घेंट कटलौं, लूट मारे आन चोरी सौ पेट भरलौं, हम त गीते के हम त गीते के गंगा नहलिए, गीत गेलिए तो कोन जुलुम के, वाह वाह, गीत गेलिए तो कोन जुलुम के लिए, गीत गेलिए तो कोन जुलुम के लिए, गीत गेलिए तो कोन जुलुम के लिए। गीत चैतन्य कठोर, गीत सीता के नोर, गीत राधा के टीस, गीत सरस्वती को, गीत चैतन्य कठोर, गीत सीता के नूर, गीत राधा के टीस, गीत सरस्वती को, नाच तांडव महाकाल भेला नटेश, नाच तांडव महाकाल भेला नटेश, हम न चलिए त नटुआ कहलिए, गीत गेलिए त कोन जुलुम के लिए, गीत गेलिए त कोन जुलुम के लिए। बहुत सुंदर, बहुत बहुत बढ़िया, धन्यवाद भाई जी, धन्यवाद, बहुत सुंदर, बहुत बढ़िया। राजीव भाई एला। विकास जी अहाँ के लेल एकटा सवाल छै। मुकेश झा लिखलथि जे किया ने संपूर्ण मिथिलावासी, संपूर्ण मिथिलावासी मतलब एहिमे जे अग्नि श्रेणी के छथि मिथिलांचल के सब गोटा मिलके एकटा चैरिटी बनाबै, कलाकार के नाम से अकाउंट हो, आ जे मैथिल कलाकार छथि हुनका कोनो भी विकट परिस्थिति में वो पैसा काज अबै, एहि टाइप के मतलब हुनका सवाल छनि, एहि पर अहाँ की कहबै? नहीं नहीं, विकास जी के लेल छनि स्पेशल। राजीव भाई देखियौ, अगर अहाँ पैघ लोकक बात करै छियनि तऽ हमरा ओतेक अनुभव नहि, लेकिन ई बहुत पहिले अगर अहाँ हमर सोशल मीडिया पर हमरा फॉलो करैत हैब, हमर पोस्ट वगैरह देखैत हेबै, तऽ एकटा कलाकार के मृत्यु भऽ गेल छलै, हम नाम किनको नहि लेबऽ चाहै छी सार्वजनिक तौर पर, आ ओ कोनो बहुत पैघ फैमिली से नहीं छला है, नीचे तबका के छला है, और बहुत पॉपुलर कलाकार, और अक्सर वो मनोरंजन कराबैत रहै छलखिन। हम एकटा सवाल उठेले सोशल मीडिया पर, किया ने एकटा हम सब सब कलाकार मिलकर एकटा एहन संस्था बनाबी जाहिमे सब कलाकार किछु किछु पाइ जमा करी, और एहि तरहक स्थिति जखन कोनो कलाकार के अबै छै तऽ हुनका हेल्प करियनि। अहाँके हम कही एकटा कलाकार हमरा संग नहीं दिला, तो एहि ले सुनीत भाई एहन समाज सेवी के या और जे समाज सेवी छथि जिनका कलाकार के प्रति ओ इमोशन राखै छथिन, हुनके सबके आगा पर आगा आबऽ पड़तनि। कलाकार मैथिली देखियौ, हमरा हम कनिक लोक हमरा कहैया जे मुँहफट छथिन, मुँह पर बाजि दै छथिन, हमरा कोनो गुरेज नहीं बाजऽ में। मैथिली कलाकार में एकता नहीं छै, और ओकर हमेशा खामियाजा मैथिली कलाकार भुगतै छै। सही बात। चाहे वो अब हर हर मंच पर सुनीत भैया एहन ऑर्गेनाइजर या नीक ऑर्गेनाइजर नहीं भेटै छथिन। बहुत मंच सुनीत भैया अहाँके हम कही, हम फेर नाम नहि लेब, बहुत पहिले हमरा एकटा दिल्लीए के एकटा व्यक्ति छथि जे हमरा प्रोग्राम करऽ गाम पर लऽ गेल छलाह है, बहुत सुंदर प्रोग्राम भेलनि, ओ छोड़ि जखन प्रोग्राम खत्म भऽ गेलै, अगर ओ सुनैत हेता तऽ बुझैत हेथिन, अगर देखैत हेथिन तऽ या देखता तऽ भोरे भागि गेला, चलि गेला हमरा सब कलाकार के छोड़ि कऽ। आ फेर हमरा जतेक टीम लऽ के गेलियै सबके पैसा हमरा देबऽ पड़ल, जखन कि भरि राति हमसब प्रोग्राम केने रही। कतेक रास कलाकार के हम कहलियनि भाई हम कनि फँसि गेल छी, हमरा संग दी अहाँ सब। ओहि टाइम में सोशल मीडिया एते एक्टिव नहीं रहे, लेकिन एकोटा कलाकार, ई बहुत दुर्भाग्य छै मैथिली म्यूजिक इंडस्ट्री के, जे कलाकार केकरो साथ नहीं देबऽ चाहै छै। हम हाथ जोड़ि कऽ आइ एहि प्लेटफॉर्म सँ निवेदन नेहोरा करै छी कलाकार वर्ग सँ, चलू अखन तऽ एहन परिस्थिति छै जे अखन अपने सब फसल छी सब गोटे, हमरो वएह स्थिति है, सब गोटे के वएह स्थिति, लेकिन आगा से कनि एहि बात के ध्यान रखियौ, सब गोटे मिल कऽ रहू, संगीत के सेहो नीक हेतै, और हमरा अहाँ के हम आबऽ वाला जे पीढ़ी छै ओकरो नीक हेतै। तऽ प्लीज सोशल मीडिया, आइ राजीव भाई अपन सबके जे विषय छलै जे सोशल मीडिया पर कतेक नीक ई चीज छै या खराब चीज छै। तऽ एकटा नीक बात हम अहाँ सबके मैसेज दऽ रहल छी जे प्लीज जतेक मैथिल कलाकार छी अखनो सब गोटे मिलजुल कऽ काज करू और एक दोसर के संग दियौ, अगर मैथिली गीत संगीत के भविष्य चाहै छियै तऽ। एकदम सही बात, बहुत बढ़िया। एकर अभाव छै, बहुत अभाव छै भैया, बहुत अभाव छै, बहुत अभाव छै। अहाँ देखियौ ने, हमरा एहि दुआरे हम कनि बदनाम छी जे हमरा रहल नहि जाइए, हमरा बजा जाइए। अगर भाईजी एकटा बात कहू, अगर अपन तकलीफ कलाकार आम जनता से नहीं कहते तो ककरा कहते? इएह सब छै। राजीव भाई बुझा विलुप्त भऽ गेला की? राजीव भाई के कनी प्रॉब्लम भऽ गेलै, शायद हुनकर सिंगल उंगल के प्रॉब्लम छै। तो तब तक अच्छा, विकास भाई एक गीत अहाँ के जे सुनावे चाही। अच्छा ठीक छै, हम सुनबै छी। या सस्ते मखान पान हंस हंस का खाई है, गंगा के जल पीबी आत्मा जुड़ई है, अकमला नहाए गोरी कोसी नहाई है, हे गे कोसी नहाए गोरी गंडक नहाई है, अतई बहै छै कमला बलान गे बिलम जो गुजरिया, तू मिथिला के धाम गे बिलम जो गुजरिया, तू मिथिला के धाम गे बिलम जो गुजरिया। गे कोयल अभवरा पराती सुने तो शीतल पवन आबी तोरा जगे तो, हिमालय के अंगना में कुसुम पहरवा, हिमालय के अंगना में कुसुम पहरवा, शिव जी के सासुर अगौरी के गाम गे बिलम जो गुजरिया, तुम मिथिला के धाम गे बिलम जो गुजरिया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत सुंदर भैया गीत। हालांकि गीत तऽ सब दिन सब सुनते छै छथि, लेकिन आइ एकटा अलग तरह के अपन सबके कार्यक्रम छै। तऽ सुनीत जी, हम अहाँ से एक दूटा और सवाल छै, समय सीमा। राजीव भाई, राजीव भाई, हम कनि बीच में टोकब। अखन चूंकि अपने सब कलाकार के बारे में बात करै छलहुँ जे सहायता केना की भऽ रहल छै, तऽ हम एहि चूंकि ई बहुत पैघ हमरा सबके मौका देला है राहुल भाई, बहुत पैघ मंच छै और बहुत ठामन एकर टेलीकास्ट भऽ रहल छै, बहुत रास लोक शेयर कऽ रहल छै। हम दू गोटा के नाम लेबऽ चाहब। एहि स्थिति में दू गोटा के हमरा कॉल आयल छल जे विकास, अगर अहाँ के कोनो दिक्कत है कलाकार होबऽ के नाते, मने कलाकार छी अहाँ, प्रोग्राम सब नहीं है, तऽ हमरा कहू, जेना जे मदद हेतै हम करब। और हुनकर नाम लेनाइ एहि दुआरे जरूरी छै राजीव भाई जे एहिसँ बहुत रास लोक प्रेरित हेता। कोलकाता से अरेर अरेर के रहऽ वाला छथि कैलाश मिश्रा जी, जे ओतऽ पार्षद छथि ओ, और एक गोटा रोहित जी के चिन्हैत हेबै अहाँ, रोहित मिश्रा जी के। ई दू गोटा हमरा पुछला, लेकिन हम कहलियै नहीं भाई, एखन हमर स्थिति ठीक ठाक है, जे हमरा कोनो जरूरत हैत तऽ हम जरूर अहाँ संपर्क करब। आब राजीव जी आगा बढ़ाउ। हमरो हमरो के एकटा कॉल एलै, हमहूँ राखब आइ। हालांकि समय सीमा छै, लेकिन एहि कार्यक्रम के अगर सफल हेतै तऽ आगुओ राखबै। तऽ डेली हम किछु किछु हमहूँ नाम आइ अहाँ कहि देलियै दू चारि गोटा के, अगिला दिन हम कहबै। आ सवाल छनि सुनीत जी के लेल जे सुनीत जी, अहाँ एकटा सफल सोशल मीडिया प्लेटफॉर्म समूह चला रहल छी, हालांकि समय कम छै, ओहि चीज के ध्यान रखैत अहाँके देखा देखियो कहियो किछु लोक पहिलेयो से छलै, ई हम नहि कहै छी पूर्णतः अहींके देखला बाद, लेकिन जे अहाँके बाद एलखिन नव नव समूह सब फेसबुक सब लऽ कऽ, आ हुनका सब लए किछु अहाँ मतलब प्रकाश डालतियै जे शुरुआती दौर में कतेक दिक्कत होइ छै, सेहो डालतियै, कते चीज के सामना करऽ पड़ल, आ आगू ओ की करथिन तऽ हुनकर समूह जे छै से अहीं जकाँ, अहींके समूह जकाँ और अत्यधिक प्रचलित हेतै। कम शब्द में समय सीमा के ध्यान रखे तीनटा चीज एहिमे छै। पहिलुक जे कतेक बड़ा सामना करऽ पड़ल दिक्कत के शुरुआती दौर में, दोसर एखन केहन पॉजिटिव रिस्पॉन्स अछि, तेसर आबे वाला समय में नवका सबके लेल की बढ़िया रहतै, एहि पर प्रकाश डालतियै कम समय में। सुनील। हाँ, राजीव जी, हम एहिमे एकटा चीज कहऽ चाहब जे हम जे ई सोशल मीडिया के प्लेटफॉर्म जे हम जे बनेलहुँ तऽ एकटा उद्देश्य छल हमर, ई छलै कि मैथिली भाषा के प्रचार प्रसार होइ। एहि उद्देश्य के साथ हम ई बनेलहुँ और अखन धरि हम ओहि पर बनल छी। हमरा जतेक लोक हमरा से पूछै छै जे नया ग्रुप बनबै छथि या एस्टेब्लिश ग्रुप सेहो छै, ओहो किछु राय मशविरा लैत रहै छै, तऽ हम हुनका एकेटा बात कहै छियै जे अगर अहाँ ग्रुप के नाम मैथिली मे रखने छियै तऽ एहिमे कंटेंट सेहो मैथिलीए मे रखियौ। एहि चीज के लेल हम हमेशा हुनका कहलियनि हन जे अहाँ मैथिली के एक्सक्लूसिव, मैथिली के, हम अपन ग्रुप के एक्सक्लूसिव मैथिली के बना कऽ रखने छी। कोनो एहन मटेरियल जे हमरा मैथिली मे नहि भेटैया, हम बहुत प्रयास करै छी, नहि भेटैया, तखने हम दोसर लैंग्वेज के एहिमे, आ मैथिली के लेल हमरा बुझाइया मिथिला के लेल जरूरी छै ई पोस्ट और मैथिली मे अवेलेबल नहि छै, ओहि केस में, स्पेशल केस में हम दोसर लैंग्वेज के एहिमे एंट्री दै छियै, अदरवाइज हम नहि दै छियै। हम हमेशा सबके इएह कहै छियै जे अहाँ मैथिली नाम रखने छी अगर, तऽ मैथिलीए मे अहाँ पोस्ट अप्रूव करियौ आ मैथिलीए के ग्रुप बनाउ। ई तखन हिंदी के लेल लाखो ग्रुप छै, उर्दू के लेल लाखो छै, अंग्रेजी के लेल लाखो छै, भोजपुरी के लेल लाखो ग्रुप छै, तखन मैथिलीए मे ग्रुप सब नहि छै। आ अखन हम अपने बड़ा दुख होइया हमरा ई बात के कहैत जे अगर अहाँ ठीक से अगर एहि चीज के अगर अहाँ आंकलन करियौ तऽ एकमात्र अहाँके हमरे ग्रुप भेटत या एक आधटा छिटपुट ग्रुप भेटत जेकि मैथिली के लेल डेडिकेटेड छै। तऽ ई हमरा सबके इएह राय रहैया जे अगर अहाँके एहिमे मैथिली के भाषा के अगर अहाँ नहि चाहै छियै प्रचार प्रसार, अहिना शौकिया तौर पर बना लेलियै ये, तऽ ई ठीक बात नहि है, हमरा नहि नीक लगैया ई चीज। से हम किया जे हमर एकटा पर्पस रहै ग्रुप बनाबऽ के, और जाहि समय में हम एहि ग्रुप में एंटर केलहुँ, अपने के कनि 2 मिनट के समय लेब, जाहि समय में हम ग्रुप बनेने रही ओहि समय में मैथिली के ग्रुप के बहुत अभाव रहे। ओ जे हम देखलहुँ तै सोचि कऽ हम ई बनेलहुँ मैथिली के ग्रुप, और अखन धरि हम ओहिपर ओकरा जे छै से हम मेंटेन रखने छी एहि चीज के। बहुत रास हमर संगी साथी सब बिछुड़ गेलथि एहि बात पर लऽ कऽ, हमरा से झगड़ि लेलथि कि भाई दोसर लैंग्वेज के अहाँ किया नहि एहिमे आबऽ दै छियै। लेकिन हुनकर जे छै से अगर ओ हमर बात नहि बुझि सकला तऽ हमरा हुनकर संग छोड़नाइ नीक बुझायल, हम मैथिली के नहि छोड़लियै, किया जे हम एकटा मकसद लऽ कऽ चलल छी मिथिला मैथिली के, मिथिलाक्षर के, मिथिलाक्षरो के हम बहुत पूरा सहयोग करै छियै जतेक ओकर प्रचार प्रसार भऽ सकै, और हमर उद्देश्य, ओहि उद्देश्य से हम पाछू नहि हटऽ चाहै छी। आ जे नया लोक सब आबि रहल छथि हुनको हम इएह कहबनि कि अगर अहाँके मन नहि लागैया ग्रुप में या ग्रुप के चलाबऽ में मन नहि लागैया तऽ अहाँ ग्रुप नहि बनाउ, किया जे अहाँ बना कऽ 25-50 हजार ओकर भऽ गेलै मेंबर, ओकर बाद निष्क्रिय भऽ जाइ छै ग्रुप, किया अहाँके मन नहि लागैया। हम अपना बारे में एकटा चीज बता दी जे हमरा 5000 या 1000 मेंबर छलै, हम जते एंजॉय करैत रही आइयो के डेट में हम ओतबे एंजॉय करै छी। ई हम अपने के एगो चीज बता दी। दोसर बात जे ओहि किछु आलोचना हालांकि हाँ कहू कहू भऽ गेल सुमित जी। हाँ कहू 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 कहू। हाँ जी, हालांकि बहुत रास कमेंट आबि रहल है, प्रतिक्रिया दर्शक के, तऽ कार्यक्रम के जेना रूपरेखा तैयार हेतै एहिमे रहै जे हुनको सवाल राखल जेतै, लेकिन ई अपना सब या जे एंकर हम राहुल भाई से अपन टीम और हुनका पूरा टीम से सेहो निवेदन जे आगू जे कार्यक्रम हेतै, राहुल भाई स्क्रीन पर आओ, हमर सपोर्ट टीम राहुल जी के स्क्रीन पर लिअ। जी राहुल जी, जे हिसाब से प्रतिक्रिया सकारात्मक आबि रहल अछि, आगू से कोनो भी एंकर हत, कोनो भी गेस्ट हत, कने समय सीमा और बढ़बऽ पड़तै। मोन नहि भरि रहल छै तऽ लगातार नीक नीक लोक के प्रतिक्रिया हमरा जे हम देख रहल छी सब नीके लोक होइ छथिन। जी दू हम बाजै रहा कनी कि प्रोग्राम के समय सीमा हमसब तऽ बढ़ा सकै छियै, बट कनी इनका सबके आगू के प्रोग्राम के टाइम छै और ई प्रोग्राम अचानक एक तरह से बनायल गेल रहैया, तऽ अगला बार से हम एहि चीज पर ध्यान रखब और पहले से समय अनुसार कनी लेके एक्स्ट्रा ओहि पर हमसब काज करब। जी आगू ध्यान देबै। जी जी जरूर जरूर। बहुत रास सवाल छै। सुनीत जी एकटा आखिरी सवाल अहाँ से, अहाँ पर बहुत रास मतलब ग्रुप पर किछु मतलब प्रतिक्रिया आबि रहलै निगेटिव, जाहिमे एकटा हम नाम लऽ लै छी, हम एंकर छी, अहाँ नहि नाम लेबनि ओहिसँ नहि मतलब छै, हम लऽ लै छियनि। आयुष पुष्पम जी लिख रहल छथि जे अहाँ अप्रूव नहि करै छियै किछु पोस्ट के, एहिमे कतऽ तक सत्य छै? आ ई कए गोटा समूहे हम सुनने छियै, एहिमे की सत्ता छै? आइ प्रकाश दऽ दियौ, ई नीक मौका छै। ई हम एकर जवाब हम अखन 2 मिनट पहिने अहाँके दऽ देने रही जे बेसी जे हमरा एहि चीज मे संघर्ष झेलऽ पड़ैया ओ हिंदी या आन भाषा के लऽ कऽ। बेसी लोग एहि चीज पर जोर दै छथि जे अहाँ एकरा किया नहि एलाउ करबै, एकर ब्रॉड छै काफी प्रोस्पेक्ट। तऽ हम हुनका से सबसँ हाथ जोड़ि के इएह निवेदन करै छियनि जे हिंदी के, अंग्रेजी के, भोजपुरी के लाखों ग्रुप छै, मैथिली के हम एकमात्र इएह ग्रुप के जे छै। मेन अगर मेन पॉइंट ई राखल जाय जे मैथिली के अहाँ अप्रूव दऽ दै छियै, मैथिली में कतौ नहि रोकटोक। मैथिली में अगर सार्थक पोस्ट है निश्चित रूप से दै छियै, निश्चित रूप से दै छियै, केकरो शिकायत नहि भेटत। बात क्लियर भऽ गेल। ई छथि हमसब मैथिल ग्रुप के एडमिन और ओकर स्थापना केनिहार सुनीत ठाकुर जी। ई स्पष्ट कहि रहलथि है जे हम मैथिली पोस्ट के अप्रूव करे में 1 सेकेंड नहि लगाबै छियै। अगर ओ सार्थक पोस्ट होइ छै, कोनो अनर्गल पोस्ट नहि होइ छै, तऽ अगर ओ ई रोकै छथिन तऽ हिंदी और भोजपुरी या अन्य भाषा के एहि चीज के सबगोटा ध्यान रखबै। ई जे हिनकर प्लेटफॉर्म छै ई शुद्ध मैथिली छै, एहि बात के ध्यान रखबै। आउ विकास जी, जी किछु सोशल मीडिया पर अहाँ से रिलेटेड सवाल लगातार उठि रहलै है लॉकडाउन में। ओ विषय छै, हालांकि विषय नहि है, समयो कम छै, एक दिन और अहाँके हम टाइम लेब, राहुल जी के कहबनि अहाँके और दै लए, तहने हमरो मोन भरत आ दर्शको संतुष्ट हेताह। कहू कहू पहिले की पैरोडी के लऽ के सवाल छै। पैरोडी पर बहुत लोक लांछन नकारात्मक प्रतिक्रिया सेहो देलथि है, किछु लोक सकारात्मक सेहो देला। अहाँ एहि पर किछु प्रकाश डालऽ चाहबै? देखियौ, सबसँ पहिले जे पैरोडी के नकारात्मक रूप में देखै छथिन हुनका पैरोडी के बारे में बुझले नहि छै। हमरा हम किछु दिन से देख रहल छियै और हम साफे शब्द में साफे कही, हमरा लाई लपट नहि राखाबिए, जे ओहि तरफ के मिथिला छै, नेपाल के, उम्हर से बेसी एहि तरहक बात उठै छै। पैरोडी, पैरोडी यौ ओहो एकटा संगीतक अंग छै। और पैरोडी, अहाँ पैरोडी के मतलब की बुझै छी अहाँ? बहुत बड़का बड़का लोग जे छै ने, आर डी बर्मन से लऽ कऽ और अखन तक प्रीतम तक, ओकर बिजनेस, ओकर जिंदगी पूरा पैरोडी पर चललै। अहाँ यूट्यूब पर जाओ और कॉपीड सॉन्ग सुनियो, बहुत बड़का बड़का अहाँके पैरोडी करहे नहि अबैया। अहाँ कोनो भाषा के गीत उठा कऽ नीक से प्रेजेंट करियो, अगर लोग के नीक लगलै तऽ नीक बात छै। हाँ, रहलै मौलिक गीत के बात, तऽ मौलिक गीत होबाक चाही। फोक गीत हर हर क्षेत्र, हर जगह में, हर भाषा में राजीव भाई अलग अलग विधा छै। क्लासिकल गाबऽ वाला किछु छथिन, किछु प्योर फोक गाबऽ वाला छथिन, किछु लाइट गाबऽ वाला छथिन। मैथिली में की समस्या छै? मैथिल, आब हम की कहू अहाँके, बहुत रास लोग के खराब लगतै, मैथिल लोग के जमाबऽ के बहुत बिल्कुल कोनो बात नहि, कनी बेसी समय भऽ जेतै तऽ अपन चैनल छै, अपन लोग के की छै, हुनका से अगर अहाँ हुनका से अगर पूछि लियौन जे सुनीत भाई, सुनीत भाईजी अहाँके नाम खाली हम यूज कर रहल छी, अहाँ कहि नहि रहल छी, जे सुनीत भाईजी केहन लागल? हाँ ठीक है, कनी क्लासिक। अरे क्लासिकल के अहाँके कौन नहीं पता है, और अहाँ क्लासिकले खाली सुनबै तऽ भीमसेन जोशी के सुनू। और पैरोडी के बात करै छी, अहाँके हम उदाहरण दै छी, सुनू ना संग मर किए मीना रे, कतेक हिट गीत छै हिंदी के, सब गोटे सुनने हेबै। ई बंगाली से उठायल गेल छै, की करे तो के बोलबो तुई के अमार। अरे अहाँके पहिले बनबियौ तऽ। और हम ओहि तमाम मौलिक गीत के जे अथी करै छथि, हुनकर मौलिक गीत में से हम अहाँके पैरोडी निकालि कऽ देखा देब। हमरा संग कहियो बैसैत हो। अब अहाँ प्रेम सागर जी के एकटा गीत के लऽ लियौ, हम एहिसँ पहिलो लाइव में बाजल छलहुँ। राजीव भाई सुनै छी अहाँ? बिल्कुल बिल्कुल। हेलो राजीव जी, सुनि रहल छी? हाँ हाँ हाँ, सुनि रहल छी हम। स्वर्ग से सुंदर मिथिला धाम, स्वर्गो से सुंदर मिथिला धाम, मंडन अयाची राजा जनक के गाम। ई गीत हमरा हिसाबे, हमरा हिसाबे मैथिली के सबसँ बेसी पॉपुलर सॉन्ग छै। ठीक कह रहे। अगर ओहि धुन के, अगर ओहि धुन, अगर ओहि धुन के, अगर ओहि धुन के प्रेम सागर भैया प्रयोग केलखिन तऽ यो अन्याय भऽ गेलै की? ओहि गीत से की विद्यापति गीत खत्म भऽ गेलै? ओहि गीत से की झिझिया झरनी बटगबनी ई सब खत्म भऽ गेलै? अरे कोनो ने कोनो रूप में अहाँ सुनीत भैया गौर गौर से सुन देखबै, समाज में अखनो अगर मैथिली गीतक नाम अबै छै ने तऽ आइ काल्हि के बच्चा ओहि गीत के बेसी पसंद कर रहल छै, स्वर्ग से सुंदर मिथिला धाम के। अरे कोनो रूप में, कोनो रूप में बच्चा के कान में उगना, विद्यापति, तिलकोर, पाहुन ई शब्द तऽ गेलै। अहाँ मौलिक गीत करू ने, अहाँके के रोकैया? लेकिन सिर्फ मौलिक के आड़ में, मौलिक के आड़ में अहाँ प्रेम सागर भैया एहन कलाकार के गारि नहि पढ़ि सकै छियै, हम ई बर्दाश्त नहि कऽ सकब। गारि मतलब डायरेक्ट गारि नहि पढ़ै छथिन, भेल जाय, जेहो लाइव खत्म भेल जाय। बहुत बहुत धन्यवाद। जो गजब गजब। जो हमरा सभक विकास जी 2 सेकेंड और लेब जी, 2 सेकेंड। सचिन झा लिखलथि है जे हम, हालांकि अहाँके बुझल है जे हास्य कलाकार सेहो छियै। सचिन झा लिखलथि है विकास जी आ राजीव झा जी दुनू गोटे सहोदर भाय लगै छी, केहन लागैया सुनि के? एहिमे कहऽ वाला बात नहि छै। राजीव राजीव जी अहाँके नामे हम रखने छी एंटीबायोटिक भाई। सुनीत भैया, कोनो तरहक समस्या जो हमरा होइया कलाकारी में, जेना कोनो फीमेल सिंगर के बुक करक छै, कोनो म्यूजिशियन के बुक करक छै, राजीव भाई के खाली फोन कऽ दियौन, 2 मिनट में प्रॉब्लम सॉल्व भऽ जाइ छै। अहाँ तऽ भाय छियै हमर। वाह वाह। बहुत सुंदर। सुनीत जी, चाहब जे 2 शब्द मिथिलावासी के लेल कोरोना से सुरक्षा पर, किया तऽ एहिमे अपना सब लॉकडाउन के बीच में एलियै हैं, दुनू गोटे से चाहब दू शब्द अपना अंदाज में, सुनीतो जी आ विकासो जी बेरा बेरी। पहिले सुनीत जी। जरूर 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 जरूर। हम तऽ एहिमे इएह कहब जे जे सरकार द्वारा जे मार्ग निर्देश देल गेल छै ओकर पालन करू। अहाँ सब घर में जतेक दिन तक गवर्नमेंट कहि रहल है अहाँ सब घर में रहू। अहाँ सबके मनोरंजन के व्यवस्था हम सब केने छी और अहिना मनोरंजन चलैत रहते जा धरि लॉकडाउन रहते, अहाँ के मनोरंजन के कमी नहीं आयत। कम से कम ओहि सब में व्यवस्था के लेल जे छै से हम सब गोटे एकजुट भऽ कऽ प्रयास कऽ रहल छी। अपने सब जे छै से घर में रही, सुरक्षित रही। ई जान बचावऽ के समय छै, एहिमे दोसर कोनो चीज सोचबाक आवश्यकता नहि छै। जान बचतै तऽ फेर हमसब जीरो से शुरू कऽ लेबै। अखन सिर्फ अपन जान बचाउ। काल्हि अहाँ छी, हम छी, तखने मिथिला छै, तखने मैथिली छै। बिल्कुल बिल्कुल जी, बिल्कुल। विकास जी, अपन प्रशंसक लेल, अपन फैन फॉलोइंग लेल 2 शब्द, अपन मिथिला अपन समाज लेल। बिल्कुल, हम सुनीत भैया के हर बात से सहमत छियनि और सरकार के द्वारा जतेक गाइडलाइन जारी कयल गेल छै सबके अपने सब मानियो। और देखियौ ई हमरे अहाँ लेल छै और अखन राजनीति बिल्कुल नहि करियौ, बिल्कुल राजनीति नहि हेबाक चाही। हर जगह के सरकार जे छै ने ओ हमरा अहाँ के भलाई चाहि रहल छै। तऽ निश्चित रूप से जतेक बात सुनीत भैया कहलथि है ओकरा हम मानैत अहाँ सबके हमहूँ इएह कहब जे अगर संभव हुए तऽ घरे में रही, अगर बहुत जरूरी है तऽ जतेक गाइडलाइन छै सरकार द्वारा, जेना दूरी बना कऽ रहू, हाथ धोबक छै, सैनिटाइजर के यूज करबाक छै, ई सब करू, सुरक्षित रहू। कियाकि अहाँ सब जे सुरक्षित रहबै ने, अहाँ सबके सुरक्षा हमर सभक भविष्य छै। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद टीम दृश्यम मीडिया प्रोडक्शन हाउस के तरफ से। एहि दुआरे आइ हुनका रिप्रेजेंट कर रहलहुँ हँ एज एंकर, एहि दुआरे विकास जी बहुत बहुत धन्यवाद अपन समय बेस। धन्यवाद धन्यवाद सब गोटे जी, अहूँ के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद धन्यवाद। और हमर सपोर्टिंग टीम हिनका दुनू गोटे के डिस्कनेक्ट कयल जाउ। और दर्शक लोकनि, ई कार्यक्रम अहाँके केहन लागल से अपन प्रतिक्रिया जरूर देबै। आ बहुत रास कमेंट प्रतिक्रिया के हम जवाब जे नहि देलहुँ, एकर रीजन छै आजुक जे हमर विषय छलै ओहि विषय से रिलेटिव सवाल के हम जवाब दऽ सकै छी। सोशल मीडिया और मनोरंजन के लॉकडाउन में सहभागिता, सकारात्मक दृष्टि, तऽ ओहि के सवाल के जवाब देलहुँ। जहिया जे हमर विषय रहत ओहि दिन ओहि तरहक सवाल करू, ओकर जवाब जरूर भेटत। जँ कोनो त्रुटि भेलै हमर टीम के तरफ से ताहिके लेल क्षमा प्रार्थी। बहुत जल्द एहि चैनल के माध्यम से फेर नव नव पाहुन के संग अपने सबके समक्ष हमर टीम पूरा दृश्यम मीडिया प्रोडक्शन हाउस उपस्थित हेता। ता धरि के लेल जय मिथिला, जय मैथिली।